यादों में हम रहें ये एहसास रखना, यादों में हम रहें ये एहसास रखना, नज़रों से दूर पर दिल के पास रखना, नज़रों से दूर पर दिल के पास रखना। ये नहीं कहते कि साथ रहो, ये नहीं कहते कि साथ रहो, दूर ही सही पर याद रखना, दूर ही सही पर याद रखना। नमस्ते, नमस्कार, गुड आफ्टरनून फ्रेंड्स। अखन अहाँ सब देख रहल छी अपन टेलीविजन के प्रस्तुति कार्यक्रम इफेक्ट कॉल और कार्यक्रम इफेक्ट कॉल लऽ के उपस्थित भऽ चुकल छी हम अहीं सबके कभी होस्ट दोस्त पुष्पा और तेनाहिते हमरा टेक्निकल ओर से साथ देवे के लेल आइयो उपस्थित छथि मित्र दिलीप जी और जरूर साथी अहूँ सब उपस्थित हैब। और जते भी दर्शक भी देख रहल छी कार्यक्रम हुनका सबके आइ जानकारी करा दी जे कार्यक्रम इफेक्ट कॉल में रहल अछि आइ किछु स्पेशल, यानी स्पेशल ये छै जे आइ 2075 में अपना सब प्रवेश कऽ चुकल छी। जरूर आइ 2075 के कार्यक्रम के पहिल दिन रहल अछि और 2075 आइ इफेक्ट कॉल में happy new year special program रहल अछि सिर्फ अहाँ सबके लेल। जो अहूँ सब स्पेशल बनाबऽ चाहै छी अपन दोस्त खास यानी फैमिली तऽ जरूर अहाँ सब विश कऽ सकै छी। आइ हमरा सबके प्रोग्राम मार्फत कार्यक्रम मार्फत अपना साथी संगी सबके हैप्पी न्यू ईयर के विश करैके छै, शुभकामना संदेश देबेके छै तऽ जरूर अहाँ सब आदान प्रदान कऽ सकै छी। और ताहिके लेल अहाँ सबके कॉल करय पड़त 041 5 30 602 पर। लेकिन कार्यक्रम के शुरुआत में अहाँ सबके लेल राखल जा रहल छी सॉन्ग, ई सॉन्ग सुनि के अहाँ सब इंटरटेनमेंट करब। और एकटा बात इहो कहि दी जे आइ रहल है संडे दिन, यानी संडे और संडे अहाँ सब और एकदम खुशी के बात ई छै जे एकदम से बम्पर पहाड़ कहियो 2075 के आए सब कोई के दिल में एगो अजब के कहै छै हलचल छै और एकदम से हैप्पी न्यू ईयर सब कोई सेलिब्रेट कऽ रहल छै। कते आदमी करे वाला छै यानी राति तक सब आदमी करबो करतै, लेकिन शायद हमरा सबके बीच कॉलर छथि हुनका संग पहिने बातचीत करै छी। कैला तऽ आइ रहल अछि स्पेशल, आइ किछु भी हमसब कार्यक्रम में बातचीत कऽ सकै छी। जी हेलो, hello hello hello, happy new year. हाँ हैप्पी न्यू ईयर। कतऽ से बाजि रहल छी अपने? टीवी के वॉल्यूम अहाँ म्यूट कऽ दी पहिले। जनकपुर से। जनकपुर से, जनकपुर से के बाजि रहल छी? जनकपुर से अफ्ताब। अफ्ताब जी, अहाँ अखनो टीवी के वॉल्यूम नहीं कम केले छियै? नहीं वॉल्यूम कम करे के तो ये से दूर भऽ जाउ। हेलो, हाँ हेलो हेलो। आवाज खड़खड़ाइ छै, आवाज गड़बड़ाइ छै। यहाँ सब टीवी के वॉल्यूम प्लीज कम कऽ के यानी म्यूट कऽ के फोन करू, कैला तऽ बातचीत नहीं आप ओना कॉल हमसब कॉल में बातचीत करबे करब, लेकिन हैप्पी न्यू ईयर के पहिले स्टार्ट कऽ लै छी 2075 के। और बहुत ही सुन्दर गीत अहाँ सबके लेल प्ले कऽ रहल छी। ई गीत में झूमू, मस्ती करू आ तकर बाद अहाँ सब संगे बातचीत करै छी, हैप्पी न्यू ईयर के सेलिब्रेट करै छी अहाँ सब संगे। तऽ ओके अहाँ सबके बीच गीत पेश कर रहल छी, जरूर अहाँ सब इंटरटेनमेंट करू, लेकिन ध्यान में राखू नंबर, नंबर जे स्क्रीन पर आबि रहल है। ओके गीत के बाद अहाँ सबके फेर से स्वागत है कार्यक्रम effect call special happy new year में। हैप्पी न्यू ईयर में अहूँ सब सहभागी होबऽ चाहै छी अपना फैमिली सबके साथी सबके और किनको शुभकामना संदेश देबऽ चाहै छी जरूर अहाँ सब दऽ सकै छी 041 5 30 602 पर। और आइ रहल अछि कार्यक्रम में कुछ खास, खास तऽ बहुत कुछ रहल अछि कार्यक्रम में, कैला तऽ आइ गीत संगीत सेहो गाबे के मौका छै और शायरी सेहो कहि सकै छी। अखन कोनो कॉलर फोन लाइन पर छथि, चलिए उनका स्वागत करी। जी hello hello hello, happy new year. Same to you. Thank you. कतऽ से के बाजि रहल छी? जी अहाँ जदू कहाँ से बाजि रहल छी? रितु महतो जी। ओके रितु जी, की छै हाल खबर? एकदम ठीक छै। एकदम ठीक छै। की सब केली तऽ हैप्पी न्यू ईयर आइ छलैया, नया साल में की सब भेलैया? जी अभी तक ले तक कुछ नहीं कैलिए, लेकिन आब होय वाला है। अपना सबके तो आइ सतुआ खाय के दिन रहलै ने, सतुआइन। जी हाँ आइ सतुआ खाय के दिन छलै। हाँ खेली सतुआ? जी हाँ खा लेली सतुआ अकेले? हाँ हाँ सवेरे खा लेली सतुआ। ए सवेरे खाइ पड़ी, हमरा मालूमे नहीं। जा अहाँ सबके कह के गाड़ी से रहती के ना तो खा लेने रहती। ठीक छै, हम जाके सतुआ ठेले पर पी लेबै। जी हाँ खा ले, लेकिन आइ के दिन खाई के पड़ी। जी जी जरूर एकदम से। नहीं मतलब नहीं खाबी तो चना खा लेब तो नहीं होता है? नहीं नहीं नहीं, सतुआ खाई के पड़ी। चना तो कुत्ते खा लेते, चना खा के नहीं होई, सतुआ खाई के दिन है। हमर हमर मित्र टेक्निकल सपोर्ट जे कऽ रहल छथि दिलीप जी कहि रहल छथिन ओहो बिसरि गेल छथि। जी उनको जी से कह दियो कि मतलब खा लेते। हम सब भुलक्कर आदमी सब छै के दोसर आदमी नहीं, नहीं, नहीं। पूछै छियै। नहीं नहीं नहीं, एहन नहीं होय के चाही। रितु जी कार्यक्रम में केकरा सबके शुभकामना संदेश देबी? त हैप्पी न्यू ईयर छै आइ, बहुते कोई के होती शुभकामना संदेश। अपना मम्मी के, पप्पा के, अपना भाई के, अपना भाभी के, यानी कि हमरा चिन्ह वाला नहीं चिन्ह वाला सब साथी के। ये तो पहले ही कह देती ना, हमरा चिन्ह वाला संपूर्ण कोई के। रितु जी हमरा कार्यक्रम में आइ गीत आ शायरी मतलब चुटकुला तीनटा में से कोना अहाँके सुनावे के अवसर भेटल है, कथी सुनावे चाहबे? हमरा त ने गाना बढ़िया आवे छै ने शायरी बढ़िया आवे है। हाँ से बढ़िया आवे। हाँ से बढ़िया आवे। हाँ रितु जी अहाँके गीत अभी बढ़िया, मैथिली गीत अभी है? मैथिली गीत किनका किनका? मैथिली गीत अहाँके गाबे अभी से कहली हम। हाँ किनका किनका? हाँ तो किनके किनके गाउ ना, हम कहाँ के पूरा यहाँ रिकॉर्डिंग थोड़ी हमरा करे के। बियाह के गीत अभी है? याद तो नहीं अभी है। सामा के गीत अभी है? पापा के? सामा के, सामा के, सामा के गीत हाँ अभी किनका किनका? हाँ गा दियौ ना। ओना अहाँ पापा के गीत कहली ना, तो पापा के गीत हम आइ तक हम आइए सुनने अहाँ से मुँह के, अहाँके मुँह से पापा के गीत केना होइए? पापा कहते हैं बड़ा नाम करेगा बेटी हमारे को ऐसा काम करेगा। जी हाँ। रितु जी जी गाओ गीत पहिने। कौन गीत गा, कौन गीत गा? मैथिली गीत। ये यहाँ के पता है। में सजनी गुलाब कहैया। हाँ के गीत कथी गेलिए? हंसियो न सजनी गुलाब कहैया, कोना हंसयो सजना दिल धक धक करैया। नहीं हाँ। ये गीत है ना रितु जी? अब हो गेलै, अब हमरा नहीं अभी गीत गाबऽ। ठीक है, नहीं अभी कोनो बात नहीं। आब गीत बस किनका से डेडिकेट करबै? सबसे पहले अपना हस्बैंड के। तकर बाद बिसरि गेलियै? अभी एक नहीं गेलियै। तब हम अपना सबसे पहले हम अपना साथी के, सीता के, अपना मम्मी के, पापा के, हमरा सब साथी के। ओके बाय बाय। फोन करते के लिए अहाँके बहुत बहुत thanks. और साथ ही हम सब एनाहिते बातचीत करैत छी। कार्यक्रम आइ न्यू ईयर स्पेशल रहल अछि और एनाहिते बातचीत कऽ के अपना साथी सबके शुभकामना संदेश आदान प्रदान करऽ चाहै छी तऽ जरूर कऽ सकै छी हमरा सबके साथ, और हम सब छी अहाँ सबके साथ। अखन कोनो कॉलर छथि फोन लाइन पर, चलिए हुनका स्वागत करी। हेलो हेलो हेलो, नमस्ते। नमस्ते, happy new year. Same to you. Thank you. कतऽ से के बाजि रहल छी अपने? कुमार से शिव कुमार झा। शिव कुमार झा, ओके। शिव जी की छै हाल खबर? ठीक छै। की भऽ रहल छै दाइ न्यू ईयर के, नया साल? न्यू ईयर के अहिना बसी बसै। बसी बसै? आइ बैसबी तऽ पूरा साल बैसे पड़त फेरो। अभी थोड़े लिखी छी कि आइ बैसबी तऽ सब दिन बैसे पड़तै। हाँ, आदमी नहीं कही जे शुरुआत में ना first impression is last impression, तऽ फर्स्ट में जे एकदम निमन से मतलब आइ के दिन जे एकदम निमन से हंसी खुशी एंजॉय के लिए। हाँ तऽ वएह तऽ हम पूछि रहल छी की कर रहल छी, तऽ अहाँके जे बैस रहल छी एंजॉय के लिए, मतलब एंजॉय कर रहल छी। चलू बैस के एंजॉय करू, उठ के एंजॉय करू, लेकिन कर रहल छी ने। शिव जी कार्यक्रम में किछु शायरी आइ चुटकुला गीत संगीत सुनाबे के छै, की सुना रहल छी अपने? कथी कहै छै, गीत सुनाबे। सुनियौ, कोन गीत सुनाबे? गीत ठीक गीत नहीं सुना सकै छी, गीत नहीं। अपने कहै छी गीत सुनाबे, फेर अपने कहै छी गीत नहीं सुनाबे, कथी सुनाबे? बिसरि गेली की? बिसरि कथी सुनाबी तऽ कहू? शायरी? किछु नहीं सुना सकै। किछु नहीं सुना सकै। किछु नहीं सुना सकै छी, एना थोड़ी होइए। आइ हैप्पी न्यू ईयर छै, हमरा जरे फेर मजाक नहीं करू आब। सुनाबे पड़तै। अब देखियो आन टाइम में अथी गीत याद रहै छै कि अखन कॉल के लिए तऽ यादे नहीं रहै छै गीत, बिसरि गेली। बिसरि गेली? अहाँके फिल्म सब याद हब? फिल्म सब के नाम जे पूछ सकै सब कहि देब। धड़कन फिल्म याद हब? हाँ। धड़कन फिल्म के कोनो गीत याद है? धड़कन के उहे निकल अखन गप करै छी तऽ बिसरि गेली। धड़कन फिल्म के गीत नहीं याद रहते? तुम दिल की धड़कन में रहते। ए हाँ। तुम दिल की धड़कन में रहते हो रहते हो। कहाँ रहते हो तुम दिल के धड़कन में? ये ना कभी तो क्यों नहीं रहते? बुझाइए क्यों रहते ना कभी तो। ओके शिव जी, ओनाते किछु फनी अहाँके साथ या कार्यक्रम के साथ नहीं कहियो गीत प्ले होते किनका सबके याद करबै? सबसे पहिने तऽ डेडिकेट करे से पहिने हैप्पी न्यू ईयर के शुभकामना दऽ लिअ साथी सबके। से अहूँ सबके शुभकामना। Thank you. अहूँ सबके डेडिकेट मतलब आई भाई के बर्थडे छै की? ए हां, तो भाई के बर्थडे तो भाई के डेडिकेट कर चाहे छी। तऽ में बिमलेश ठाकुर, ललन कुमार झा, धर्मेश कुमार झा, हमरा चिन्हे वाला नहीं चिन्हे वाला संपूर्ण साथी के एकटा अहूँ के। ओके अगेन अहाँके thank you फेरसँ। चलू कॉल करै के लेल बहुत बहुत thanks अपने के और साथ ही सब कॉल करे चाहै छी तऽ कऽ सकै छी, अपना साथी संगी सबके याद कऽ सकै छी। आइ गीत संगीत एकदम से लेबेटा करब, लेकिन बेसी से बेसी कॉलर संगे बातचीत करके आइ प्रयास में छी। कला तऽ अहाँ सबके लेल रहल अछि, स्पेशली सिर्फ अहाँ सबके लेल। अखन फेरसँ कोनो कॉलर से फोन लाइन पर चलिए स्वागत करी उनका। जी हेलो। हेलो। ओना फोन हिनकर डिस्कनेक्ट भऽ गेल छै। आइ के दिन में प्लीज अहाँ सब मिस कॉल नहीं मारब आ नहीं डिस्टर्ब करब। कला तऽ आइ के दिन में डिस्टर्ब जे कऽ देबै तऽ फेर इफेक्ट कॉल में नहि डिस्टर्ब होइत रहि जेतै। तऽ एकदम आइ शुभ शुभ करी काज। और अखन फेर से कोनो कॉलर छथि तऽ चलिए हुनका स्वागत करी। जी हेलो। हेलो। हेलो नमस्ते। हाँ सब कुछ हिनकरो फोन कटि चुकल अछि। और साथ ही अहूँ सब फोन करू, फोन कटी है अभी है ई बात के बात से नहीं, लेकिन फोन करबे करू अहाँ सब 041 5 30 602 पर। कार्यक्रम effect call happy new year special में अहाँ सब छी आइ हमरा साथे। जरूर हमरा साथे साथ निभाबऽ चाहै छी तऽ निभा सकै छी एकदमसँ। अखन कोनो मित्र छथि फोन लाइन पर, चलिए स्वागत करै छी हुनका। जी हेलो। हेलो। हेलो जी नमस्ते। नमस्ते। Happy new year. Same to you. Thank you. कतऽ से के बाजि रहल छी? हम जनकपुर से पिरारी चौक से। जनकपुर से पिरारी चौक से। ठीक है। अपने प्लीज प्लीज पहले टीवी के साउंड कम कऽ दियौ, नहीं तऽ म्यूट कऽ दियौ। ओके जी कर देली। ओके thank you. कतऽ से अपने नाम की कहलिए? पिरारी चौक से नाम की दी मतलब? जी हमार नाम रानी है। रानी? हाँ। Okay nice name. आ रानी जी जी की छी तऽ हाल खबर? हैप्पी न्यू ईयर केना के मनेलिए आइ? की की कैलिए? बहुत अच्छा से मनेलिए। बिहान जोर शीतल छै ने? जी हाँ, बिहान के जोर शीतल के तैयारी सेहो करी हेबै। जी पानि भरि के रखले छियै? की कथी कथी? पानी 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 भर के रखले छी माथा पर रखे के लागे। ओ हम थोड़ी रखले, हमरा से बड़का जे छै हमरा रखते ने। हां हां, अहाँ से जे छोट होती तेकरा। हमरा घर में हमरा से छोट केओ नहीं, सबसे छोट हम ही छियै। हां, अड़ोस पड़ोस में नहीं केओ ठाड़ा बजे रोड पर की जते छोटका आते ना सब कोई के राखा पानी। हां होते। ठीक है। ओना कथी कहलिए गीत आई कार्यक्रम में सुनावे के छै। की सुना रहल छी अपने? शायरी सुनाबे, गीत सुनाबे, चुटकुला सुनाबे? अपने के विचार जे सुनाबे के छै सुना सकै छी। ठीक है। की सुनाबे रानी जी? जी हम गीत सुना दे। गीत सुना दे। होते सुनाओ, हम सुने के लिए तैयार छी। भागे के लेल तैयार छलखिन। ओ my God, कते निमन से भगलखिन कि तैयार छी, हम वेट कर रहल छी कि आब गइथिन तब गइथिन। क्या बात है। अखन फेर से कोनो कॉलर छथि फोन लाइन पर, चलिए उनका स्वागत करी। हेलो। हेलो जी नमस्ते। नमस्ते जी। सबसे पहले तो अहाँके happy new year. Same to you. Thank you. कतऽ से बाजि रहल छी अपने? थापा चौक से। जी अपने के शुभ नाम? सुजीत। सुजीत? हाँ हाँ सुजीत जी की छै हाल खबर? ठीके छै। हैप्पी न्यू ईयर के पार्टी भऽ गेलै? भऽ गेलै। भऽ गेलै? दिने में पार्टी मना लेलियै? हाँ काल्हि खुमा। ए एक दिन पहिने ही, यानी 12 बजे के बाद मनेले होबी ना? नहीं 10 बजे। 10 बजे? हाँ। ए 74 के विदा कैली होबी ना? हाँ। 75 के welcome. Welcome केले 12 बजे। हाँ जरूर जरूर, एकदम अहाँ तऽ टैलेंट छी तब तऽ। ओ तऽ कहिया से छी? कहिया से छियै? हाँ। अच्छा, आ सतुआ खेलियै कि नहि खेलियै? नहीं खेलियै। बिसरि गेलियै अहूँ की? हम बिसरि गेलियै, केओ कहबे नहि केलकै। पार्टी में अहाँ शामिल भऽ जाउ के तऽ हमहूँ सब बिसरि गेल छियै। धन्यवाद। सुजीत जी, हाँ कार्यक्रम में किछु सुनाबे के छै, की सुना रहल छी अपने? शायरी, गीत, चुटकुला? ओहिमे से कोनो नहि है, एना कहूँ भेलियै कोनो नहि सुनतै। कार्यक्रम के जे रूल छै अहाँ सब फ्लो, मतलब अहीं सबके लेल हम रखले छी, अहाँ सब नहि फ्लो करबै तऽ के फ्लो करतै? हाँ पहिले अहीं सुना दियौ। हम बुझै छलियै अहाँके इएह कहबे करबै। तऽ हम सुनबै तऽ अहाँ सुनबै? कोनो गारंटी नहि। गारंटी नहीं कि ना, अहाँके वारंटियो लेबे पड़त। गारंटी तऽ लेबे पड़त ना। ओ तऽ कहियो नहि गारंटी लेले हम। गारंटी केकरो क्यों नहीं ले, वारंटी ले जे भी समाज मतलब सामान की वारंटी वही कि नहीं। हाँ सुजीत जी, हाँ पक्का हम सुनाएब, लेकिन अहाँके सुनाबे पड़त। नहीं हम तो नहीं सुनाएब। ये अच्छा, लोग सब की सोचती है हमरा बारे में? कथी कहते हैं अहाँके बारे में? शुभकामना दियौ, शुभकामना दऽ दियौ साथी संगी सबके, न्यू ईयर के शुभकामना अपना दोस्त सबके। सबके हम मैसेज पर कहि देलियै। कहि देलियै? हाँ बढ़िया बात छै। और डेडिकेट कऽ लियै गीत में, डेडिकेट के दिया नहीं कहले ओहि मैसेज पर, हमरा मालूम छै। सबे कहि देलियै इमो से। इमो से कथी कहि देलियै? बोलू गीत सुनि लेबै फेर कॉल पर। हाँ सेहो कहि देलियै? हाँ सब चीज। ओके बाय बाय। फोन करते के लिए बहुत बहुत धन्यवाद अपने के। और थोड़ा एकदम से बस्ती में चल गई कॉलर पक्का, और सब साथी है इमो पर व्हाट्सएप पर कही देते तो भऽ गेलै हमर काम तमाम। अगर फिर से कोनो कॉलर से आयत फोन लाइन पर चल उनका स्वागत करी जी। हेलो हेलो हेलो, नमस्ते। नमस्ते जी, टीवी के साउंड बंद कर देबै? कौन ना बंद कर देलियै। ओके, और सबसे पहले तो अपने के happy new year. Same to you. Thank you. कतऽ से के बाजि रहल छी? हम लक्ष्मी न्यास ललन झा। ललन झा, ओके। ललन जी की छै हाल खबर? ठीक छै, अहाँके? हाँ हमरो ठीक छै। आ सतुआइन मना लेलियै? जी। भोरे भोरे सतुआ खा लेली की? तब आइ जुड़ शीतल छै तऽ फर्स्ट दिन मनबऽ पड़तै ने। आइ जुड़ शीतल कहाँ है? बिहान जुड़ शीतल। एक गते तऽ आबि गेलै ने, ताहि दुआरे। अपना सबके जुड़ शीतल बिहान छै ने, एडवांस में भऽ गेलै ने। अहाँ आइयो पानी रखलियै की भोरे भोरे? नहीं नहीं नहीं, काल्हि खना। ए बिहान रखबी पानी, मतलब आइए से इमेजिन कर रहल छी बिहान के बाल्टी लऽ के पानी ढारते। पहले रोड पर ठाढ़ रहबे ने काल्हि खना। रोड पर ठाढ़ रहबे, होली खेले के विचार में छी की? जुड़ शीतल में तऽ हल्का होली होनाइ जरूरी रहै छै ने। गोबर माटी सब घोरि के सब कथी। ओके, ओना ललन जी जी, कार्यक्रम में शुभकामना संदेश किनको देबे के छै तऽ दऽ सकै छी? नहीं कोनो संदेश नहीं देबे के। हैप्पी न्यू ईयर के संदेश नहीं देबे के? हैप्पी न्यू ईयर के हाँ साथी सबके जी देबे के है कि नहीं है? देबे के है कि तो नहीं देबै? देबे की तो दियौ ना साथी सबके। Happy new year to all of you friend के। हां भऽ गेलै एक के सब में नहीं। आ कार्यक्रम में किछु रूल छै? आइ कार्यक्रम में मतलब शायरी चुटकुला गीत संगीत सुनाबे के रहे अहाँ सबके, शनि दिन रहलै चाहे होली डे के दिन, किछु अहाँ सब सोचि के रखले ओहि कार्यक्रम के लेल, ताहि के लेल ई शनि दिन हम रखै छी। तऽ की सुनाबै अपने कार्यक्रम में? शायरी सुना दी छी ना? हाँ होतै, सुना दियौ। तेरी अदाओं का जादू इस शेर में लिखता हूँ, तेरी अदाओं का जादू इस शेर में लिखता हूँ, मदहोश हूँ अभी थोड़ी देर में लिखता हूँ। वाह वाह क्या बात है। ओके ललन जी, कार्यक्रम में गीत बजते किनका सबके याद करबे अपने? सबसे पहले अपने के thank you, और ओम झा, लक्ष्मी नारायण झा, सुजीत झा, विमलेश ठाकुर जी जी, और हमरा चिन्ह वाला संपूर्ण साथी के। ओके, फोन करते के लेल बहुत बहुत धन्यवाद। आप सब इसी गीत दिस किनका बेसी हंसी मजाक भऽ गेलै, और आप सबका स्वागत हम कर रहे हैं, स्वयं से करेंगे सबका स्वागत। जरूर अहाँ सब गीत देख एंटरटेनमेंट करू, और अपना साथी संगे सबके किनका किनका समझे के, किनका किनका हैप्पी न्यू ईयर के शुभकामना देवे के सब याद करके रखू, तकर बाद अहाँ सब संगे बातचीत करब। और एक खास बात छै जे कार्यक्रम में ब्रेक नहीं बजतै, तऽ अहाँ सबके लेल रहल इस कार्यक्रम में fact call special happy new year के उपलक्ष्य में, तो जरूर अहाँ सब टाइम के फायदा उठाबी और अपना साथी संगी सबके याद करी। लेकिन फिलहाल के लिए गीत। टाइगर जिंदा ऐसे गीत छल अहाँ सबके बीच में और जरूर अहाँ सबके नीक लागल होइत और की से स्वागत करै छी से हमरा नहीं मालूम। और अहाँ सब कॉल कर सकै छी, अपना दोस्त सबके स्वागत कर सकै छी अपन डेडिकेट कऽ के गीत संगीत और हैप्पी न्यू ईयर के शुभकामना दऽ के। अखन कोनो कॉलर छथि फोन लाइन पर, चलिए उनका स्वागत करी। हेलो जी, हेलो हेलो हेलो, नमस्ते। हाँ नमस्ते जी, happy new year. Happy new year. Thank you. कतऽ से के बाजि रहल छी? हेलो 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 जी, हम अहाँके बात सुनि रहल छी जी, अपन नाम कहबै, कतऽ से बाजि रहल छी? प्रकाश कुमार कर। प्रकाश कुमार कर्ण जी, अखन जे बात करै छलियै सेहे छी अहाँ कि दोसर आदमी फोन लेलियै? दोसर आदमी फोन लेने छलै, आब हम लऽ लेलियै। हँ जरूर, आवाज चेंज भऽ गेलै ताहिके चलते हमरा लागल। हँ ओके प्रकाश जी, जी कतऽ से बाजि रहल छी अभी? देवी चौक। देवी चौक से। सबसे पहिने तऽ अहूँके happy new year. Same to you. हाँ thank you. और ई कहू जे हैप्पी न्यू ईयर सेलिब्रेट केना के कर रहल छी आइ? सेलिब्रेट राइते हम सब मस्त सब पार्टी कऽ के दारू सारू पी के कऽ लेली। मस्त से पार्टी कऽ के एकदम पूरा रात में पार्टी केली कि दिन में? दारू तो रात में 11 बजे, भोर के 5:30 बजे तक। 5:30 बजे तक दारू दारू पार्टी सेलिब्रेट? दारू पार्टी सेलिब्रेट एकदम मस्त। बा 4 बोतल बहुत का काम। 4 बोतल वोडका नहीं, हां सिग्नेचर। सिग्नेचर सिग्नेचर, चलो बहुत निमन सिग्नेचर साइन कर देली जे नया साल में आप ए साल दारू पी के छे। नहीं जी बढ़िया बात है। सिग्नेचर कते बढ़िया नाम छै सिग्नेचर। इंटरेस्टेड नाम छै, दारू सबके नाम इंटरेस्टेड छै। सही बात नहीं, चलू दारू सबके नाम छै, हमरा सबके कोन मालूम नहीं, हमरा सबके नहीं पता। अहाँ सब कहै छी तऽ सुनि लै छी। ओना कार्यक्रम में की सुनबी अपने? कार्यक्रम में कोन गीत? गीत न यहाँ के गा के सुनावे के आए। ए हमरा गा के सुनावे के? हां हमरा त गीत गावे नहीं है अबे है। शायरी गीत चुटकुला नहीं, ओइ तीन में से चुटकुला आबै छै सुनावे लायक है नहीं, जे नहीं आबै छै बढ़िया से नहीं आबै पूरा पूरी। यो तो हम थोड़ी गायक छी, हम थोड़ी अहाँ कहै छी सिंगर छी, हम एकटा फॉर्मेलिटी पूरा करे के लागि कहै छी। नहीं नहीं नहीं, यही सब में इंटरेस्ट नहीं है, मालूमो नहीं है होते। कथी कहबे अपने? बल्कि कोनो बजा दियो बढ़िया गीत के तो सब बजबेला त बजेबे करबे, बजाबेला त कथी है, बजेबे करबे, बजाबे के लागि बैसले छी। ए ओही लागि बैठल छी ना, हम मालूम चले। अहाँ कहू न गीत कोन अहाँ के सबसे फेवरेट गीत कोन है, सबसे निमन गीत लागे वाला? हमर सबसे फेवरेट गीत रात में कोनो गीत में डांस केली कि नहीं केली? वाह अभी त नेपाल के सबसे फेवरेट गीत भोजपुरी ही ना। तो भोजपुरी गीत गावे अभी अहाँ के? गावा त नहीं अभी, मतलब सुना अभी बढ़िया से। हमरा मालूम चले सुने अभी आ वही के म्यूजिक पर डांस करे अभी अहाँ सब के। डांस करे के त नहीं रहे, एक बाजी गिरी भीतर एक पैक तबरे होना चाहिए ना। नहीं एना होई ना, मतलब भोजपुरी गीत एहन छेबे करे न जे अपने आप डांस हो जाए ना। हां त बिना स्टेपो के स्टेप बन जाए। बा उहे त है ओइ में मजा। उहे त है, लेकिन बहुते निको निक गीत सब छै भोजपुरी में। हां बहुते खराबो सब है। खराब बने वाला सबके छोड़ू नहीं, गोली मारू। शुभकामना किनका सबके देबी अपने? सबसे पहले हम तो एकदम विशेष आदमी के देवे, 3 आदमी के। हां the दियो। मतलब बीरगंज में रहे वाला एगो पीयूष कर, एगो सनी निधि, एगो सनी शाह। अच्छा आ तीनों जी, दूटा सनी सनी जी और एकटा पीयूष जी। जी आ बाद बाकी हम माने चिन्हे वाला सबके, चिन्हे वाला केकरो नहीं, चिन्हे वाला केकरो नहीं। हां कहला कि अब उ सब चिन्हो लेते तो कोनो फायदा नहीं। आ गीत नहीं सुनाबे? अब अइबे नहीं करनी तो प्रेम से सुना देते। सही बात कही छी। ओके प्रेम से नहीं सुनाओ, ठीक है। चलो अपने फोन के लेल बहुत बहुत धन्यवाद अपने के। और साथ ही सब एहने प्रेम से सुनाबे चाहै छी गीत संगीत, अब गाबे चाहै छी तऽ जरूर अहाँ सब अपन गीत संगीत सुना सकै छी अपना मुखार बिंदु से और शायरी सेहो कहि सकै छी और कार्यक्रम में डेडिकेट सेहो कऽ सकै छी। आइ कार्यक्रम के बहुते फायदा छै जे अहाँ सबके बिना ब्रेक के कार्यक्रम चलि रहल है। अखन फेर से कोनो मित्र से फोन लाइन पर, चलिए उनका स्वागत करै छी। हेलो हेलो नमस्ते। हेलो नमस्ते जी, नमस्ते जी, कतऽ से बाजि रहल छी अपने? हम बाजि रहल छी शिव चौक से। शिव चौक से जी, अपने के शुभ नाम? शंभू ठाकुर। शंभू ठाकुर के शंभू जी सबसे पहले आके 2075 साल के बहुत बहुत शुभकामनाएं। Okay same to you. Thank you. ठीक छै और हाल खबर सब? अपन ठीक छै, अपन अपनो ठीक छै। 2075 केना के मनेली त? 2075 केना के मनेबे, हम सब त की करबै, घर में छियै, घर में साथी यार सबके साथ। घर में त आइ अपना सबके तो सतुआ खा के मनबै है नहीं? तो सतुए खा के मनेबै ना हम सब, जे मान लिय कि अथी नहीं न कर सकै छी। हम सब दारू उरू पी नहीं छी, तो हम दारू पी के कथी मनेबै? जरूरी छै हैप्पी न्यू ईयर में दारू पी पड़े है? कोनो भी सेलिब्रेट मतलब पार्टी फंक्शन हेता उते करे पड़ते, जरूरी नहीं छै कि दारू पिए के मतलब एंजॉय करे आदमी। हर एक चीज फैमिली के साथे गीत गा के कुछ खा पी के एंजॉय करे ना। तो उहे तो के लिए कुछो नहीं, मीट मांस मंगेली है, फैंटा वगैरह मंगेली है, अपना फैमिली के साथ एंजॉय करल छी और कथी है। हाँ वह थी सबसे बड़का हैप्पी और दुनिया में सबसे बड़का खुशी की। ओना अपने कार्यक्रम में किछु सुनाबे के छै जे शायरी चुटकुला गीत संगीत अहाँ सब सुना सकै छियै, की सुनेबै अपने? शायरी चुटकुला त मतलब कि हमरा त एना लगी जे अहाँ ओल्ड ओल्ड गीत संगीत बहुते गबे होबै, बहुते नीक से, त अहाँ के आवाज बहुते नीक है। नहीं नहीं, हमार आवाज ओते नीक नहीं छै, और कोनो बात नहीं छै। नहीं, अहाँ के ओल्ड गीत मन पड़ी है ने? हाँ तो ओल्ड गीत तो मन पड़े है, बहुत बढ़िया बात, ई बात तो है। हमरा केना पता छै, देखलियै अहाँ ओल्ड गीत में कोनो गीत गा दियौ न त। गाना गा दिया हमरा तो, गाना गाओ। गाना गाबे नहीं अभी? वो गीत छै ने ओल्ड में एकटा पत्थर की सनम। ओ पत्थर के सनम तुझे हमने मोहब्बत का, हमरा बेसी नहीं आवे कि ताहि दुआरे। पत्थर के सनम तुझे हमने मोहब्बत का सहारा मिल गया होता, अरे हमने ये क्या जाना ये क्या समझा। ये गीत नहीं चलो हमरा बहुत नीक लगै छलै, हम कहली शायद अहाँ गबी हो। ओल्ड गीत अगर खास जे राजेश खन्ना के जे गीत होय छै उ त और बेटर सब छै। राजेश खन्ना के गीत अगर बजा दे तो बढ़िया बात। खन्ना के ओके, ओना फरमाइश नहीं रहल अछि, लेकिन हमसब प्रयास करब। आइ ओना हैप्पी न्यू ईयर स्पेशल कार्यक्रम इफेक्ट कॉल में रहल अछि और आइ जो शुभकामना आदान प्रदान करे पड़े अपना किनका सबके नाम लेबै? किनकर नाम लेबै? हमर साथी छै संजीव ठाकुर, अमित ठाकुर जे सोनारपट्टी में काम करै छै, ओना हम सोना के काम करै छी। ठीक है, त हमर ई साथी सब छै, हमर फैमिली छै रूपा ठाकुर, हमर बच्चा के नाम छै ऋतिक ठाकुर। और बाकी चीना नहीं चीना जाने वाला साथी के सबके हमरा तरफ से happy new year. Okay bye bye अपने के और कॉल करते के लिए बहुत बहुत thanks. आप चले से गीत संगीत देश और गीत के बोल रहा अभी तो पार्टी शुरू हुई है और जरूर हमरा सबके पार्टी अभी शुरू होते, कनिका देर के बाद शुरू होते। आ जरूर अहाँ सबके साथ में पार्टी करे के छै अखन गीत के साथ साथ है, तो जरूर अहाँ सबके सेवा में अभी तो पार्टी शुरू हुई है। जिसको पार्टी नहीं करनी वो जाके अपनी भैंस चराए। जरूर पार्टी नहीं करेगी तो भैंस के ला चरते से अखनी भैंस थोड़ी क्यों चढ़बे ना। जरूर कॉलर साथी यहाँ सब बातचीत करे चाहे कार्यक्रम में तो कह सकै छी। अखन कोनो कॉलर छथि फोन लाइन पर चल, उनका स्वागत करी। हेलो हेलो जी नमस्ते। जी नमस्ते, नया साल के बहुत बहुत अपने के शुभकामना। हाँ same to you and thank you. कतऽ से के बाजि रहल छी अपने? रजनीश कुमार यादव सहरवा से। नाम कथी कहलियै? रजनीश कुमार यादव। रजनीश कुमार यादव, ओके। रजनीश जी की हाल खबर? जी ठीक छै। कथी कैली आइ मतलब नया साल में? नया साल में साथी सबके शुभकामना आदान प्रदान के लिए और नया साथी सब बनेलिए। नया साथी बना लेलिए? आइए तो नया साल रहली, नया साथी ताली बना लेलिए। तो नया साल में नया साथी नहीं बनबो पड़तै? फेसबुक पर? हां फेसबुक पर। फेसबुक पर नया साथी बनेलिए बिना देखले सुनले? ए तो देख लेबे ने। देख लेबे, चैटिंग करते करते बात हो जाते ना, वीडियो कॉल हेबे करे। जी हेबे करे। ओके ओना अपने पार्टी साटी कैलिए कि नहीं कैलिए? अभी तक तो नहीं कैलिए, लेकिन 1 घंटा बाद जाबे। 1 घंटा बाद जेबे, बढ़िया से पार्टी साटी करब। ओना कार्यक्रम में की सुनेबी आइ? शायरी गीत चुटकुला? शायरी एगो सुना दै छै। हाँ एगो मतलब एक लाइन? नहीं एगो होता है एगो मतलब पूरा सुना रहल छी अहाँ, सुनाओ। चांद तारों का नूर आप पे बरसे, हाँ हर कोई आपकी चाहत को तरसे, आपकी जिंदगी में आए इतनी खुशियाँ कि आप ही के गम पाने को तरसे। स्पेशली अहाँ के। Okay okay okay, thank you thank you, specially अहाँ के thank you. एकटा बात, चांद जे बरस जेतै तऽ पूरा कथी कहै छै दुनिया अन्हार नहि भऽ जेतै? नहीं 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 हेतै, अन्हार भऽ जेतै फेर आदमी सब कतऽ से अन्हार हेतै तऽ आज रहबे नहीं, इजोत ऑटोमेटिक भऽ जेतै। ए तेना होइ है? खैर नहीं मालूम हमरा इजोत केना भऽ जाए। शुभकामना दऽ लेली, साथी सबके शुभकामना दऽ दियौ, नया साथी सब बनेली हुनको सबके दऽ देबै। हमर वाइफ बबीता के और हमरा रजनीश नाम से चिन्ह वाला नहीं चिन्ह वाला संपूर्ण साथी के। ओके, कॉल के लेल बहुत बहुत thanks. और साथ ही अपने सब स्वागत करे साहब हम सब एकदम सकला। तऽ आइ कार्यक्रम विशेष रहलै सिर्फ अहाँ सबके लेल, कार्यक्रम happy new year effect call विशेष अहाँ सबके साथ में लऽ के आयल छी। आ जरूर अहाँ सब कॉल कऽ सकै छी। हेलो जी, नमस्ते। नमस्ते जी, कतऽ से की बाजि रहल छी? हेलो हेलो जी, अपने कतऽ से बाजि रहल छी? हम बजै छी जनकपुर से। नाम कहि दियौ न। नाम अहाँके कहै छी मिथुन नायक। ए मिथुन नायक जी जी, की बात की छी मिथुन दा? Happy new year. Happy new year अहूँ के। और जनकपुर के मिथुन जी छी कि बॉलीवुड के मिथुन जी छी? हम छी सिरा जिला के मिथुन जी छी। हम तक अहाँ के कोई दिन पूछ देली ना, अहाँ के तो 700 के मिथुन दा बनाइए के छोड़ब। ओके मिथुन जी जी, की सब भेलिए त हैप्पी न्यू ईयर में? जी हैप्पी न्यू ईयर में की सब कैलिए? की सब कल गेल छलिए मेला देखे यो। कोन मेला? आइ ओ फूल फुलाई ही तिहाँ गेल छली? जी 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 हां हां, हम तो गेस करे लिखला त हम तो फेसबुक पर देखलिए मेला वीडियो। हम सब गेल छलिए 10 ते एते चुनिमा के। केहन छलै मेला के चहल पहल? एकदम झकास छलै हजुर, कथी के 3 किलोमीटर से जामे जाम गाड़ी राखे पड़ल, पैदले जाय पड़ल। तो मेला के मजा एहने है ना, 3 किलोमीटर भीड़, एकदम भीड़ में धक्का धुक्की एकदम साइड करैत जाओ। मेला ओकरे कहै की? तो ओकरे कही कि मेला केकरा कही, आदमी के भीड़ रही धक्का धुक्की बस भ गेल मेले ही। खेला छलै यौ। हां बहुत खेलम खेला नहीं जाय छलै, कथी करू जबरदस्ती लगे रहे साथी सब। हां जबरदस्ती साथी सब तो है नहीं दुनिया में जे जबरदस्ती कुछो भी करवा सके। कथी कहियो एते टेंशन भ गेल। नहीं कुछ कहू, नहीं कुछ कहू, नहीं कुछ कहू। अब आपने साथी जो कहि दियो किनका सबके शुभकामना संदेश देबी से? किनका सबके? हां सबसे पहले तो अहाँके अपन टीवी में जते हबर संपूर्ण के साथी सबके धन्यवाद, संपूर्ण गोटे के तरफ से। एहिके बाद में भऽ गेल जनकपुर में हमरा जते चिन्ह वाला मिथुन नायक के, हाँ हमर भतीज मनीष चौधरी के। हाँ और गीत आई कार्यक्रम में सुनबे के छै और शायरी चुटकिला आई 3 टा में से कौन सुनबे अपने? कथी कथी कहलिए? आई गीत गाबे के छै कार्यक्रम में, शनि दिन रहलै ना त कार्यक्रम के जे रूल छै अहाँ के गीत या शायरी चुटकिला अहाँ सबके सुनबे पड़ै छै, की सुनेबे अपने? कुछो सुनबे पड़तै? हां कुछो केना सुनबे पड़तै, 3 टा में से कुछो सुनेबै। 3 टा में कुछो? 3 टा, एगो गीत एगो शायरी एगो कथी कहलिए? वही 3 गो में से एकटा कोनो सुना दियौ ना। की सुनबै, गीत की शायरी? कथी सुना दू, हमरा त गीतो सब बिसरा गेल छै, शायरी सुना दै छी होतै? होतै? एकदम होतै, दौड़तै। ए अहाँ कहबै तब न दौड़तै, पहिले कहियौ ना। ए बी सी डी फेर नहीं पढ़े लागू। लो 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 लो। सूरज निकल रहे हैं, हाँ हाँ, पूरब से। अच्छा दिन शुरू हुआ, हाँ, आपकी यादों से। अच्छा कहना चाहते हैं हम आपको दिल से, आपके दिन अच्छा जाए। हमारे ऑफर गुड मॉर्निंग से। शायरी बनैले छलियै, नीके छलैया, प्रयास केलियै, बढ़िया छलैया, हाँ नहीं जी नहीं अब तैयो कहि देलियै। नहीं कुछ भी कह सकै छी अहाँ। ओना अहाँ अनमैरिड छी कि मैरिड छियै? अनमैरिड छी हजुर। अच्छा ताहिसँ अहाँ एहन शायरी सब बनेलियै। कहू गीत बस्ती किनका सबके याद करबै अपने? याद करबै तकरा सबके सबसे पहिले तऽ कहि देलियै अहाँके धन्यवाद। अहाँके कहाँ छोड़ि देबै, अहाँके जमे से पहिने याद करबे करबै ने। नहि करबै तैयो सुनि लेबै हम तऽ। नहि नहि, अहाँके बड, अहाँके हम बड याद करैत रहै छी। बाप रे बाप रे, अच्छा ठीक है, धन्यवाद। टीवी में देखैत रहै छी ने कहियो काल। हाँ, एहि दुआरे। ए कहियो काल देखै छी हम, हफ्ता में 3 दिन अयबे करै छी, तऽ केना के कहियो काल देखै छी? नहि तऽ नहि रहै छी, काम में रहै छी ने, से बात है। एगो विज्ञापन में एनी टाइम ए गिफ्ट हाउस। आब गीत सुनेबै कहबे पहिले हमर भतीजा है मनीष चौधरी के सुना देबै। ओहिके बाद में भऽ गेल हमर भाभी श्री के, आशा चौधरी छै रजौल के। भैया श्री के नहीं सुनाबै? भैया श्री के, शंभू चौधरी के। ओके चलो, अहाँ फोन केलहुँ ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। और साथ ही अहूँ सब एहने बातचीत करऽ चाहै छी कार्यक्रम में तऽ कऽ सकै छी। अहाँ सब सुना 41 5 30 602 पर। अखन कोनो मित्र छथि फेरसँ। जी हेलो। हेलो, नमस्ते। नमस्ते, happy new year. Thank you, आपको भी हैप्पी न्यू ईयर। हाँ, आपको भी हैप्पी न्यू ईयर और हमारे तरफ से भी thank you. कहाँ से कौन बोल रही हैं? हम शिव चौक से अंजलि। शिव चौक से अंजलि जी, क्या है हाल खबर? बहुत अच्छा। क्या सब हो रही है? अरे अभी बैसल के शो देखिए। अच्छा, तो हिंदी में बात केला के मैथिली में बात करती ना शुरू से? हाँ, बजा गेली। बजा गेली, अच्छा। हमरा जोची छली की? जी, हमरा जोची छली की? अरे हमको चेक कर रहे थे क्या? नहीं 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 नहीं। तो अब हमरा हिंदी फिर पकड़ा जाते। कथी करो छी अखनी? अखन बैस के शो देख रहल छी। बैस के मात्र देख रहल छी, उठलियै तऽ नहि ने? ना, बैस के देखी। नया साल केना के मनेलियै तऽ? बहुत अच्छा से, सतुआ खा के। सतुआ चीनी मिठा सब खा के मनेलकै। बिहार में तऽ तरुआ सब खा के ना। अपना सब कते लक्की आदमी छै नेपाल के, दू दू दिन नया साल मनबै छी। जी नहीं, एकदम से नेपाल, नेपाल के आदमी सब लक्की बनाती हुई है। और ये कहियो जे कार्यक्रम में अहाँ की सुनब? शायरी, गीत, चुटकुला? अहाँ जे सुनऽ चाहब। हम तऽ गीत सुनबै। की सुनबै? गीत। गीत। अहाँ सुनायब तऽ हम अहाँके लेल सुनायब। ठीक है, अभी हम सुनबै छी। ठीक है। सांसें मेरी सांसें नहीं तेरे लिए बनी, बातें मेरी बातें नहीं तेरे लिए बनी, आदत सी बना लूं तुझे दिल कहे, राहत सी दे दूं तुझे दिल कहे, तेरे लिए ही तो धर के दिल मेरा, तेरे लिए ही तो धर के दिल मेरा, तुझसे ही तो अब हर पल है मेरा, तू आशिकी तू आशिकी। जी भऽ गेलै। वाह, बहुत नीक गीत छला और बहुत मतलब कनिका लंबे से अहाँ गेलियै। और एहि गीत के अहाँ के जस्ट अपोजिट की छी पता है? जी, ये दिल तुम कहीं लगता नहीं हम क्या करें, ये दिल तुम बिन कहीं लगता नहीं हम क्या करें। बहुत अच्छा, बहुत अच्छा। डेडिकेट किनका सबके करबै नया हैप्पी न्यू ईयर के? हम अपना फ्रेंड सबके तऽ पहिले तऽ कऽ देने छियै। आब जते जे अपन टीवी के शो देख रहल तकरा सब कोई के हैप्पी न्यू ईयर हमरा तरफ से। Okay, bye bye. Phone के लेल अपने के बहुत बहुत thanks. और साथ ही हमसे बातचीत करे चाहै छी तऽ कऽ सकै छी। और कार्यक्रम में एकला तऽ आइ रहल अछि हैप्पी न्यू ईयर के कुछ नया कुछ स्पेशल अहाँ सबके लेल। अखन कोनो कॉलर छथि ऑनलाइन पर, चल हुनका स्वागत करी। हेलो। हेलो जी, हेलो, नमस्ते। नमस्ते जी, happy new year. Same to you. Thank you. कतऽ से के बाजि रहल छी? जनकपुर रामानंद चौक से। जनकपुर रामानंद चौक से जी, अपने के शुभ नाम कहि दियौ। यशु सिंह। यशु सिंह, यशु सिंह, ओके यशु जी की छै हाल खबर? वॉल्यूम कम कर दियौ ने टीवी के। हेलो। हाँ हेलो यशु जी। जी की बात, केना के पार्टी मनलै त? पार्टी केना के कहू, हम सब पार्टी अहाँ सबके सुरक्षा दियौ की पार्टी मनाउ। ए अपने पुलिस छी की? जी जी जी। अच्छा तो ये पार्टी छी ने, अहाँ तो पब्लिक के साथ पार्टी मना रहल छी ना? जी पब्लिक के साथ पार्टी मना रहल छी ना, सुरक्षा the के? हाई ना, एमे ड्यूटी में छी। अभी ड्यूटी में छियै? जी। हाँ बहुत गौरव के बात है जहाँ मतलब अहाँ सब के तऽ देश के शान छियै और अपन ड्यूटी एकदम से अहाँ सब पूरा कर रहल छी, बढ़िया बात छै। कार्यक्रम सेहो देख रहल छी, कार्यक्रम सेहो फोन लगा लेली, साथे साथे डबल डबल काम कर रहल छियै। हैप्पी ओहिमे ओही के लेल देखली तऽ कहली कि फोन कर लै छी, हम बार बार फोन करैत रहै छी। हाँ बढ़िया। और ई कहियौ यशु जी जे कार्यक्रम में की सुना रहल छी अपने? गीत, शायरी, चुटकुला की सुनाबै? की सुना दू? की सुनेबै? गाना सुना दै छी। हाँ सुना दियौ। मेरे रस के कमर तूने पहली नजर, नजर से मिलाई गजब आ गया। हो गेले? मेरी रस के कमर तूने पहली नजर, जब नजर से मिलाई मजा आ गया। गाना बजा ना सकै छी? हाँ बजा सकै छी की? ये हमर फेवरेट गाना है, वही के लिए हम फोन कैली अपने। अच्छा हैप्पी न्यू ईयर में आए अहाँ सबके लेल बजाइयो सकै छी, कोनो बात नहीं छै। अगर फरमाइश भऽ गेलै तऽ बजा सकै छी हमसब, केला तऽ स्पेशल रहलै छै अहाँ सबके लेल। और कहू जे किनका सबके डेडिकेट करबै अपने गीत और याद कऽ लेब ओहिके साथ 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 सबके। पहिले हम मिस करब अपने अपन टीवी के ऑल फैमिली के। ओके thank you. ओहिके बाद जे हमर गृह मंत्री सिंह के, ओहिके बाद लड्डी आदर्श, जितना सुरक्षा कर्मी जितना भी साथी ऑल नेपाल में ना ओकरा सबके। ओके बाय बाय। अपने के फोन के के लेल बहुत बहुत thanks. और साथे एकदम सा कार्यक्रम के लास्ट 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 this हम चलि रहल छी, एकदम से कार्यक्रम एंड this चलि रहल, कार्यक्रम में टाइम बहुत ही कम रहल अछि। तऽ आइ जते भी साथी हमरा कॉल करके सपोर्ट केलिए हैप्पी न्यू ईयर स्पेशल कार्यक्रम इफेक्ट कॉल प्रोग्राम में, हुनका सब गोटे के बहुत बहुत धन्यवाद। और जते साथी सब आइ फोन ट्राई केले है, फोन नहीं लागल होय, हुनका सबके कहब जे मन नहीं दुखाई, दिल नहीं दुखाई, कल तो फोन लगबेटा करते, कार्यक्रम बातचीत होबेटा करते। और हैप्पी न्यू ईयर आइ जते भी साथी सब छी और जते भी आदमी हमारा बात सुनि रहल छी, हुनका सब गोटे के कहब जे एकदम से बढ़िया से शुरुआत करी आइ के दिन। और एकला तऽ आइ के दिन जब बढ़िया से शुरुआत होई तऽ पूरा साल एकदम बढ़िया से जाइ छै। तऽ जरूर जते भी साथी छी हुनका सब गोटे के हमरा अपन टेलीविजन के तरफसँ सम्पूर्ण गोटे के 2075 साल के शुभकामना अछि। और आइ जते साथी सब इफेक्ट कॉल देख के सपोर्ट के लिए उनको सबके बहुत बहुत धन्यवाद। और कार्यक्रम चलावे में सपोर्ट के निहार टेक्निकल मित्र दिलीप जी के से हम धन्यवाद दैत कार्यक्रम से हम पुष्पा अहाँ सबके लेल गीत लास्ट में छोड़ैत विदा चाहै छी। अहाँ सब देखैत रही अपन टेलीविजन। नमस्ते, नमस्कार अगेन, फेर अहाँ सबके लेल happy new year all my friends.